हमरा घरमे आइ चूल्हियो नहि फूकैले। केहन भगवान हमर दिन कयने छै से नहि जानि। आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। सामान आर कहाँ यऽ? सामान कहाँ से लबियै? काज करे ला गेल रहियै, गेल छलियै तगादा में। कथी के तगादा में गेलियै? कोने अहाँके देलक कर्जा? फोचा काका के जे काम केने रहियै तकर लंगिया रहि रे पाइ दऽ, नया साल है, खर्चा पानी होतै। तऽ कर्जो बियाम नहि कोइ देलक अहाँके? कहाँ देलकै। नया सालमे कथी खिएबै हम धिया पुताके? आँय, भरि दिन बाल बच्चा हमर भुखले छै। हमरा चूल्हीमे आइ आँचो नहि पजरेलै हन। तऽ हम की करियै? हम तऽ देखै छियै भोरे उठलियै आ चारू मलुक गेलियै घूमे टहले, कतौ से नहि भेटलै। पछिला आबिते आबिते साँझ भऽ गेलै। पछिला साल नैहर चलि गेलियै तऽ कते हँसी खुशीसँ हम नया साल मनेलियै। अहाँके घरमे तऽ भरि जिनगी हमरा कष्टे छै, दुखे छै, कहियो नहि सुख भेलै। नया सालके दिन हमर घरमे आइ ठक ठक उपास छै। हमर बाल बच्चा भूखे सुतल छै। हम भरि दिन आइ भूखे टक टक तकै छी जे आबै तऽ लऽ कऽ किछो, आबै तऽ किछो लऽ कऽ। ठीके में कुछो नहीं है घर में। कुछो रहितै तऽ हम बैठल रहितियै, पका कऽ नहि धिया पुताके दितियै खाय लए कमसँ कम। नहि छै किछो, तेँ ने भरि दिन टोटा पर नहि तऽ मुँह तकै छियै जे कखन हमर घरवला अयतै किछो किछो लऽ कऽ, जे धिया पुताके पका कऽ देबै, खयतै बाल बच्चा। एहि नया सालक, नया सालके दिन सनक हमर बाल बच्चा मुँह ताकै छै दोसराके। सबके घरमे नीक नुकुत बनलै, आइ हमरा घरमे आँचो नहि फुकैले। तऽ हम आब की करियौ? हमरा तू की कहै छै? आँय, ककरो घरमे जाकऽ चोरी हम करियै कि डकैती करियै? काम काज नहि लगै ठीक से तऽ पाइ कौड़ी कहाँ से एतै? तऽ अहाँ जैतियै रहए खोजै लए तब ने काम काज लागत अहाँके। भरि दिन रहै अखने हम कंडेली कऽ के एलियै हन। बात जे बजै छै से पाइए के तगादामे गेल छलियै, कोइ नहि देलकै पाइ कौड़ी। नया सालक दिन सन के हमरा उपास करै। ओह, रुक, फोन आबि गेलै। हेलो। हेलो। हाँ। हाँ बाबू। हाँ चुनालाल जी। यौ, की करब यौ? जेबै कि नहि जेबै? हाँ यौ, जेबै ने। अहाँके तऽ कहने रही हम ना। हे महाराज, ने तऽ होटल हम बुक केने छलियै आ ओ तऽ मुजरा से सुनै लए जाइके है जल्दी सबेर सकाल। हाँ, तऽ आ रहली हन ना। ए, हम अहें दूरा पर खड़ा छी यौ, जल्दी आउ ना। कहाँ? अहाँके दूरा पर बोलेरो लऽ के। आयो सरकार, बोलेरो आगे बढ़ा लिया। हमर कनिया देखते तऽ 50 टा बात कहत। मंदिर लग रुकू, मंदिर लग। हम पान दोकान पर रुकब, पान ताले खाइ छी। ठीक है, ठीक है। जल्दी आ, जल्दी। ठीक है ना, वो पर आ रहली हन। राखू। केकर फोन छलै? कोइ पाइ लै लए बोलबै छलै? जे पाइ लेल नहि बजबै छलै, कोनो आदमी कामे से ने बात केलकै हन। आब जाइ छियै, देखै छियै की है, कहाँ है। सुनू ने। हाँ। कोइ पाइ देत कि कर्जा वाला आर छलै कोइ? जे कतौ जेबै एबै तब ने कोनो पाइ कौड़ी के गप सड़क्का होतै। कोनो अनजान आदमी छलै। ठीक छै, जाउ ने हे। जाइत कलिया टोकि दै छै। टोकनाइ जरूरी रहै है? अहाँके टोकि दै छी तऽ बड़ खराब लागैया। सब घरमे बाल बच्चा भरि दिन हमरा नोचैत रहै छै भूखे प्यासे से, हमरा नहि माथा खराब होइ छै? अहाँके कुछो पूछै छी तऽ एनाहि माथा खराब होइत रहैया। सुति रहिया तू, बुझलही? एक तऽ 2020 हमर खराब बीतल, आइ 2021मे हमरा इएह दुख, भगवान इएह दिन दे देखै लए देलक जे भूखे प्यासे अपना घरमे ये पड़ल छी की अहाँ। देख, ज्यादा ज्यादा नहीं बाज। ज्यादा बजे से आदमी नीक नहीं कहै है। खा पी, मतलब सुति रही है बाल बच्चा के लऽ कऽ, बुझले? खाय लए कुछो ना, सुति रही है। हाँ। सुनू ने। हाँ। केकरो से एको सौ रुपैआ नहि नियम मांगि कऽ। बाप रे बागे, रात में अब कतऽ हम जाइए गे? जे कोइ फोन केलक ओकरे कहबै ने जे एको सौ रुपैआ दिअ, हमरा बाल बच्चा भूखे यऽ। नया सालके दिन केना बाल बच्चाके भूखे सुतेबै? गे, गरीबी जे होइ है घर के अंदर में, दोसरा के नहीं बतायल जाइ है। कतऽ हाथ पसारिए जाकर हमरा पाइ कौड़ी नहीं है। तऽ हम अहाँ नहि बुझि जेबै आ बाल बच्चा बुझेतै? ओकरा ठोकि ठका के सुता दी है, बुझली? एक रात के तऽ बात है, फेर काल्हि काम करबै तऽ साँझ में पैसा आबि जेतै। बतहिया नहि तऽ रहिया। ठीक से, जा रहली हन। हे भगवान। कहिया हमरा घरवलाके तू दिन घुरेबहु जे गरीबी हमर दूर हेतै। अन्न बगैर हम तड़पै छी, हमर बाल बच्चा। ई नया सालक दिन एक तऽ 2020 के मारल हमसब, एहि 2021मे हमर शुभ दिन के रहै प्रभु। यौ सरकार, की भेल सरकार? कहाँ छी अहाँ यौ? यो हम बजरंग वाली मंदिर वाला गली में पान के दुकान नहीं है? हाँ। ओतै छी, आउ ने जल्दी। देखू, हम आब ओतऽ नहि जायब, बुझली? की भेल? अहाँ आउ, हम छी भूत बंगला वाला देवाल लग खड़ा, घर लग, बुझलियै? हाँ हाँ। हाँ, भूत बंगला वाला घर लग खड़ा छी, अहाँ जल्दी आउ। अच्छा ठीक है, ठीक है, आबि रहल छी। कहाँ कहाँ घुमा देली अहाँ, जल्दी आउ। आबै छी, आबै छी। बुझियौ, कतऽ कतऽ कहै अबै लए जाइ छै तऽ मिलबे नहि करै है, कोन गलीमे घुसी आयल है चुनालाल बाबू से नहि जाय। यौ ढोराय बाबू, आबि गेलू, आबि गेलू। नया साल मुबारक हो। नया साल मुबारक हो। नया साल के happy new year. Happy new year. कहलू की? हाँ हाँ। होटल बुक कऽ देने छियै, बुझलियै? मुजरा क्या बजे चालू होतै? ए मुजरा तऽ ओतऽ चालू हेतै ने यौ, जेबै तखन ने। हैं देखू ढोराय बाबू। हाँ। होटल हम बुक केने छी, ओहिमे 10,000 रुपया कहलकै, बुझलियै? 10,000? हाँ, ताहिमे 5,000 हमर आ 5,000 अहाँके। आ ओहिके बाद मुजरा वाली के? तऽ भऽ जेतै ने अहाँके जोगाड़। आँय? 5,000 हम देबै आ 5,000 अहाँ होटल वाला के। हाँ हाँ। आ मुजरा जतऽ सुनबै ततऽ 20,000 में बुक केने छियै। हाय रो बा, बड महंगा बुझा रहल हन यौ। ए कोनो महंगा नहीं है यौ, एहिमे 20,000 में 10,000 हमर आ 10,000 अहाँके। लेकिन ओतऽ जे है माल ठीक मिले है ना यौ? ए, दारू से लऽ के हाँ। आ नचनिया रहे कन, गदगदायल रहे कन, कमर लचकाबै खूब। तऽ ढोराय बाबू देखू, एतऽ से हम लऽ जाइ छी अहाँके, आ ओतऽ जाके नहि कहबै से हमरा पास पैसा नहीं कन। यौ सरकार। हाँ। हम अपन कनिया के जे है मंगलसूत्र बेच कऽ पैसा पूरा टाइट रखने छियै। ए उएह हालत तऽ हमरो है भेल। हैं? बुझलियै, हमहूँ कोनो अथी के लिए पैसा हमरा छल से हैं, हमहूँ तक अपने बहू के हौसली नहीं होए हौसली। हाँ। से बेच के आ तकर बाद लऽ जाइ छियै गठरी में लऽ के। आइ तऽ पार्टी पूरा जे है धूमधाम से मनेबै। चलू चलू चलू, जल्दी लेट भऽ जल्दी गेलै। बोलेरो वाला रुकल हेतै। अरो तोरी में चाची यहाँ कष्ट के जिंदगी जिए है आ चचा कोठा पर मुजरा देख गेले हन। देखियो ढोराय बाबू, उ भुक भुक जे बॉल करे है। हाँ। उहे मुजरा कोठा है कन। आ हिरो बा, तो यहाँ पर जे घुंघरू के आवाज कहाँ सुनै छियै? ए घुंघरू के आवाज ऊपर जाके नहीं सुनबै हैं? हाँ। अच्छा एगो बात बताओ, उ होटल में जे खाना खेलिए कोनो चीज के तकलीफ नहीं ने भेल? तकलीफ तऽ नहीं भेल। हाँ। लेकिन रोटी जे रहे बड़ करगर रहे। उहे तऽ रोटी छै 50 रुपया वाला एगो रोटी। 50 रुपये? हाँ यौ। आय रे बा, ऐसे बढ़िया तऽ हमर कनिया लरम लरम सोहारी बनबैत रहै। ए होटल में देखलिए कि नहीं शीशा पैक छलै, शीशा पैक। ओ। उ जे दूगो छौड़ी जे आयल छल। हाँ। नेबो आ पानि लऽ के आ ओहिसे जे हाथ धोलिए उएह नहि छलै 4 स्टार होटल। ओ अच्छा। चलू आब चलल जाय, चलबै कि नहि? केना नहि चलबै? अहाँके डर होइत हैत, लेकिन हमरा नहि डर होइ है। किया यौ, अहाँके किया नहि डर होइ है? किया तऽ हम खेलल खेलायल छियै ने एहि सबमे, हम तऽ जहाँ तहाँ पहुँचै छियै। ई सबके बात जे सुनलू कि चलि देलू डायरेक्टे। अरे अहीं सन सन लोक जे है छट्टल छिनार होइ है। अहाँ करेक्ट पकड़ि लेलू हमर गप। हाँ, हाँ। एतऽ से हम लऽ के पटना गेलू, सीतामढ़ी गेलू, हाँ। मुजफ्फरपुर गेलू, दिल्ली गेलू, हाया घाट गेलू, जहाँ तहाँ हम पहुँचैत रहै छी, कहियो घर पर नहि बैठल रहलू जल्दी। ए अहाँके तऽ घूमे फिरे के आदत है, जब तक जे है उजरा मुजरा नहीं सुनै छी अहाँके मन दिल नहीं मन लगै नहीं है। लागे है। ठीक बात कहलू ढोराय बाबू। चलू चलल जाय तब आइ जल्दी। अहाँ संगे हमहूँ गंगा नहा लै छी। ए, चलू चलू, तब विलम्ब कथी लए करै छी, चलू ऊपर देखै छियै। चल चल। काकी, काकी। हाँ। कक्का कहाँ गेलै? की भेल से? कक्का कहाँ गेले हन? ओ गेलखिन हन पाइ के जोगाड़ में कतौ। पाइ के जोगाड़ में? हाँ। कक्का के तो हम देखले दूसरा जगह जाए। कतऽ? ओ मुजरा सुने गेलन कोठा पर, फुलेश्वरी बाई के कोठा पर। है? है की? गिने मरद कहलकै एको गो नहि रुपैआ या ओ कोठा पर केना जैतै? आ चूना लाल साथे गेले हन। अहाँके हमरा काल पर विश्वास नहि है? नहि नहि, एहन बात नहि भऽ सकै छै। ओकरा जरमे एको गो रुपैआ आर नहि छै, ओ नहि जाइ छै मुजरा आर सुनै लए। हमर घरवला नहि ओहन छै। हम अपना कान से सुनली हन। नहि यौ, हमरा नहि विश्वास होइए एहि बात पर। हमर घरवला नहि जाइ छै मुजरा आर सुनै लए, ओकरा जरमे पैसो तैसो नहि रहै छै। नहि विश्वास है ने अहाँ काकी? झूठ फूस कहलहुँ हमरा कहै लए। नहि विश्वास है ने काकी? तऽ चलू हमरा साथे देखा दै छी। देखा देबै? हँ हँ चलू। से जाम मिला दिल धतूरा हुआ, वाह। इस दुनिया में किसको मोहब्बत पूरा हुआ। वाह वाह वाह। रे जाम से जाम मिला आहा दिल धतूरा हुआ, आहा। इस दुनिया में कहाँ किसी को मोहब्बत पूरा आय हुआ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साहेब। हाँ बोलिए बोलिए। अगर आप लोग तशरीफ रखेंगे तो आपके लिए क्या एक और बोतल मंगवाऊं? ना ना ना, आ जे है तेहन मुजरा सुनलियै कि हमरा जे है दिमाग चक कऽ गेलै। आब हमरा होश नहि है कि उठि कऽ केना घर जेबै, बुझलहुँ कि नहि? धरा बाबू। हाँ। Control control. Control is yourself. I hate you, don't touch me, my darling. Okay, good night. साहेब। हाँ? बोलिए। बहुत जल्दी आपने गुड नाइट कह दिया। मुँह से बजा गेलै। इस कोठा पे हाँ। बोलिए बोलिए बोलिए। मेरे जैसी तवायफ के पास आता तो लोग खुद से है, हाँ हाँ, लेकिन जाता है मेरे मर्जी के बिना नहीं। वाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुझे तो लूट लिया, आहा, हाँ हाँ, मुझे तो लूट लिया, झाड़ के झाड़ के, मुझे तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, आहा, मुझे तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, आहा, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। वाह वाह। चुना लाल जी, ई त तालका मचा देलखुन। ए धरे बाबू। हाँ। हम अहाँके पहलिए बटेने चलू ना। हाँ हाँ, ई सब जे छै ना अहाँके, ए मुजरा ए कवाली तवायफ नसीबे वाला के मिले है। वाह। बुझलहुँ की नहि? चलू काकी चलू। नहि, कतऽ लऽ जाइ छियै बुआ हमरा एने? ये ने फुलेश्वरी बाई के कोठा। इएह छियै? हाँ हाँ, तो से देखो ना। मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे कोठा पे बिठा दूंगा बलमा बिहारी, तुझे कोठा पे बैठा दूंगा सैया शराबी। अरे टटीवा। ए संजय, ए संजय। के छियै? के छियै? के छियै? के छियै? अरे हमरा बारे में पूछत तो कहबे ने से हकीमो साहेब आयल है, बुझली? ठीक है हजूर, लेकिन इससे हम मुंह ढक लो। ठीक है ठीक है। चल नहीं गए। अरे टाकी वाला, तोरा घर में खाय के उपाय नहि छै। अरे टटीवा, तू कहली हमरा जेबी में एगो रुपैआ नहि छै, हमर बाल बच्चा भूखे मरै छै, हम आइ नया साल के दिन भूखे मरै छियै आ तू एतऽ आसी कर रहल छी। अरे टंकी वाला, तोरा घर पर खोर नहि छौ, तोरा खाए के उपाय नहीं छौ आ तू ओकरा कोठा पर बैठेबी सखी मसाला में तो नहीं बताया। छोड़बो नहीं। अरे मुंह ढक के रहो ना, मैं नहीं बोलूंगी। टाटी वाला, फदी वाला, टूटी वाला, तोरा कतऽ से अयलौ रुपैया? आँय, कोठा पर आबे ला तोरा कतऽ से अयलौ रुपैया? तोहर मंगलसूत्र बेच देलियौ हम। बाप रे, तू हमर मंगलसूत्र बेच, टाटी वाला, अपने बाल बच्चा के खा ले तोरा मंगलसूत्र। मंगलसूत्र नहीं बेचले आँय, आ तू आइ कोठा पर आबे ला तू मंगलसूत्र बेच देला हमर। बाल बच्चा मरे या भूखे चल तोरा, तोरा धैर्य नहीं छौ, नहीं तोरा टुनकी वाला रे, फौती वाला, टाटी वाला रे। अब नहीं हो तो हमरा से गलती। तू अले किया तब? हमरा ई मर्दा वाले लखन बना कऽ के देखै छियै। हिनकर लाज शरम नहीं होइ छनि जे एहि उमर में ई जे कोठा पर आबै छथिन मुजरा सुनैला से आ नाति पोता पोती सब भेल छनि, लाज लिहाज एको रत्ती नहीं छनि हिनकर आ? यह हमरा पेट देलक तऽ कहलकै चलो ना चलो ना, बोलेरो लऽ कऽ हमरा जबरदस्ती चढ़ा लेलक। मैडम फोन जे आयल जी। रहै, एकरे हाँ। मुजरा सुनने का कोई समय नहीं होता है, कोई उम्र नहीं होता है। मेरे यहाँ मेरे कोठा पे तो ऐसे ऐसे लोग आते हैं, 70 साल का, 80 साल का, बहुत ऐसा लोग जो है मुझे देखते ही यहाँ दम तोड़ देते हैं। कल ही एक 80 साल का बुढ़ा आया था मुजरा सुनने, और उसने यहाँ दम तोड़ दिया। तोरा देख के ने दम तोड़ तू आ केकरा ने जिंदगी अइते। चल टटीबा, तोरा छोड़बो ने बड़ी मचरा। तू हमरा से झूठ बाज के ले हम जाइ छी। कहलियौ ना कान जरूरी पकड़ै काम। छियौ। चल बोलो, आ चल तू घर, आ तोरा हम बतबै छियौ घरे पर। चल उठ उठ। जाम से जाम मिला, दिल धतूरा हुआ। मौगी से मार खाने के बाद ढोरबा का इक्स पूरा हुआ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।